अच्छा अच्छा अच्छा, की नाम भेल अहाँके? ई नाम हमर भेल कमलाकांत पांडे। ओ अच्छा अच्छा अच्छा। नहि, कमलाकांत पांडे माने ई नहि बुझि लेबै जे कोनो नदी पोखरि हेतै। अरे नहि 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 नहि, आइ काल्हि लोक सब बुझि लै छै ने, पुष्पा के मतलब लोक सब फ्लावर बुझि लै छै। पुष्पा के फ्लावर तऽ कमला के नदी, एहिना किछु बहुत किछु चलि रहल छै। अच्छा अच्छा, नहि नहि, एहन तऽ कोनो बात नहि छै। जी। अच्छा अच्छा, कोन गाम भेल घर अहाँके? गाम हमर सौराठ। अच्छा अच्छा, सौराठ में किनकर बालक भेलियै अहाँ सौराठ में? हम प्रिंसिपल साहब के पोता भेलियै। ओ अच्छा, ओ प्रिंसिपल साहब ओ जे हुनकर 3 गो बालक छनि? नहि, नहि, ओहिमे नहि, से अहाँ नहि, किनकर बालक भेलियै? नहि नहि, ओ ए, ओ नहि छथिन तऽ हम हिनका चिन्है छियै। सौराठ गाममे हमर पितियोत मामीके नैहर छै, बुझलियै? ई हुनके इर्द गिर्द के केओ छथिन। हम हिनका चिन्है छियै, हम हिनका कहियो देखने नहि छियै, लेकिन हम अहाँके चिन्है छी। अहाँ हिनका देखने नहि छियै तऽ केना चिन्है छियनि हिनका? अहूँ अहूँके अहाँ दुनिया भरिके लोकके एनाही चिन्हैत रहै छियै, झूठोके अहाँके।